दोस्तों, इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इस घंटी के आइकन को दबाएं और सेलेक्ट करें हमारी सभी वीडियो सबसे पहले देखने के लिए। आदरणीय श्रोता मित्र, कार्यक्रम संचालक मैथिली स्टार इंटरटेनमेंट के साथ में हम अनिल शाह स्वागत अछि ई मैथिली कार्यक्रम में। सब दिन जेका आजुक दिन अहाँ सबके बीच में हम फेर से दुखे दुख से भरल प्रेम कथा लऽ कऽ आबि चुकल छी। आजुक के पद पठा कऽ साथ देने अछि सुरेंद्र कुमार साह जी, जिनकर घर कल्याणपुर अछि। सुरेंद्र जी अपन प्रेमक घटना एनाक लिखने छथि कि हमर नाम सुरेंद्र कुमार साह छै, हमर घर कल्याणपुर अछि। हम अखन काठमाडौँमे साइंस लऽ कऽ पढ़ि रहल छी आ हम अपन दुख कतऽसँ शुरू करू? के बुझत हमर ई दिलक पीड़ा? के बुझत हमर दिलक दर्द? उहे बुझि सकैए जे किनको ने किनकोसँ कहियो ने कहियो भीतरी हृदयसँ माया केने हैत, ओ मात्रे बुझि सकैए हमर दिलक दर्द। एक दिनके समय रहै जे हम कोनो कामसँ कतौ जाइत रही आ बस उहे समय एगो लड़की सेहो जाइत रहे। उनका देखली तऽ हमरा लागल कि स्कूल टाइमके साथी जेना, मुदा ओहि दिन हम उनका नहि बजेली, बस मनमे उनका बसा लेली। बस उहे दिनसँ उनका अपन मनक मन्दिरमे बहुत नीकसँ सजा लेली आ बस सब दिन उनके पाबऽके सपना देखऽ लगली। बस दिन सब बीतैत गेल आ एक सालके बादमे ओ हमरा मिरचैयाके बिग बाजारमे भेटल। उनका लगमे जा कऽ उनकर मोबाइल नंबर मङ्गली तब अपन मोबाइल नंबर हमरा देलक। तब हम घर पुगि कऽ उनका फोनसँ कॉन्टैक्ट केली तऽ हम दुनू गोटे फोनसँ बातचीत करऽ लगली। तब किछु दिनके बादमे हम दुनू गोटे चोरा कऽ मन्दिरमे जा कऽ विवाह कऽ लेली आ दुनू गोटे सङ्गे जिए मरेके कसम खा लेली। एहने दिन सब बीतैत गेल। किछु दिनके बादमे जब उनका घरमे थाह भेल तऽ उनका बहुत मारलक पिटलक आ उनकर मोबाइल सेहो लऽ लेलक। तब हमरा सबके बातचीत नहि होइ लागल। उनकर साथी सब उनकर समाचार पूछै छली। तब किछु दिनके बादमे हम उनका चोरा कऽ मोबाइल देली। तब हमसब फेरसँ बातचीत करऽ लगली, मुदा हमरा सबके बातचीत बेसी दिन तक नहि भेल। एक दिन फोन कऽ कऽ हमरा कहैए कि प्लीज आइके बाद हम अहाँसँ बातचीत नहि करऽ सकब आ हमरा अपन दिलसँ निकालि दिअ। जे भेल से एगो सपना समझि कऽ बिसरि जायब। प्लीज हमरा बिसरि जायब। हुनकर ई बात सुनि कऽ हमरा बहुत दुख लागल आ ई हमरा समझमे आयल कि जे शब्द अपने अधूरा छै से शब्द हमरा की पूरा करत, किछियो नहि पूरा करत। साथी सब, ई दुनियामे किनका पर विश्वास करू? जिनका पर विश्वास करै छी उहे विश्वासघात कऽ लैया। कहती थी कि तू अपना है, मगर अपने की कोई ऐसा सजा नहीं देती है जान, ऐसा सजा नहीं देती है जो तुम मुझे छोड़ दे। अहाँ दुआरा पा अपन दम सनम तोड़ दे, अहाँ दुआरा पा अपन दम सनम तोड़ दे। हो जान देखू न ये ऐब के, न त हम मर जाएब। हो जान देखू न ये ऐब के, न त हम मर जाएब। अहाँ दुआरा पा अपन दम सनम तोड़ दे, अहाँ दुआरा पा अपन दम सनम तोड़ दे। हो जान देखू न ये ऐब के, न त हम मर जाएब। हो जान देखू न ये ऐब के, न त हम मर जाएब। तू सब टोकस मार घेर के। मंडप बनेने छली प्यार के अपन, तोर किया जाइ छी सब वादा कसम। दोसर नाम के मेहदी आहाँ रचा कऽ हमरा किया जाइ छी दीवाना बना कऽ। नमस्कार दोस्तों, इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इस घंटी के आइकन को दबाएं।